अरे भोला बाबा जकरा दै छै, दै छै छप्पर फाड़ि के। आ भोला बाबा जकरा लै छै, लै छै चमरी ओदारि के। आय टेम्पू वाला भाई। हाँ हो भैया। आहा लहे लहे जाय दह। हाँ, धीरे धीरे लगे। आ नवकी बहू के लका हो, नवकी बहू के लका जाइ छी अपन गाम, लोग सबके करेज फटतै आ लोग सब बफारि कटतै। बुझलक हो? हाँ हो। हम छी सुनहरा बहु हमर सुनारी, गाँव के लोग सब छै बनरा बनारी, गाँव के लोग सब छै बनरा बनारी। ए भैया। हाँ भैया। गाँव के लोग सब हमरा कहै छै, हाँ। रे चुनालाल तोरा तऽ बियाहे नहि हेतौ। हाँ। बियाहे नहि हेतौ, लेकिन देखक भगवान हमरा देलकै कनिया तऽ एकदम देखक तते सुन्दर देलकै, लोग सब जब देख जन कहै नहि देख पड़ोसिन जल पड़तै सएह हेतै। देखैत रहिह खाली गाँव जाय दे ने हमरा, तकर बाद देखा देबह। हाँ कहलियह। हाँ। दुइये कला में लोग के उमकी आब गुमकी रहै छै। हाँ एगो बियाह के उमकी आ बैसाख के गुमकी। ओ भैया गर्मी छै हो। केकरो केकरो बर्दाश्त होइ छै की? झूठ कहै छियै? रोड काट में बेकारे हम रोपलू लहसुन, पीछ दैया पूरा के आ देख जेबै तऽ छोड़बै नहि हम तकरा। जेनाहिते भाई के रोपै छै तेनाहिते हम ककरो टांग हाथ के नहि हम छोड़ा दै। या झुनालाल बौआ। हाँ। कहली भाव बिदागरी भऽ कऽ आबि गेल। अपने हमरा काम से फुर्सते नहि आयल, आब अलै कि नहि अलै से हम नहि कहब। आयो अहाँके भाय के बियाह अहाँके पूछै छी तऽ अहाँ कहै छी हमरा मालूमे नहि, अहाँ बरियाती नहि गेलियै? बरियाती तऽ गेल छलियै, तऽ बरियाती से एलियै और ने काम छै हमरा, खेती बाड़ी सब देखनाइ छै कि हम ओकरे पीछे लागल रहियै, भाबो के पीछे। नहि कहलियै कि कनि देखै लए जतियै कनिया, ताहि दुआरे पुछलहुँ अहाँके। अगना मे आयल हेतै तऽ जाके देख लियौ गो ने। अच्छा ठीक छै, जाइ छी तऽ अंगने मे आयल होतै तऽ देख लेबै। अहाँके कनिया अंगने मे है ने? हँ हँ अंगने मे छै। हमरा भाई के दलके किछु नहि आ लोक सबके हम की जेबै देखबै लए, आ लोको सब कहतबै के किछु देबे नहि केलकै हन। आँय, आ मुड़िए हमरा नहि झुकब आ ते हम नहि ककरो कहै छै जाय लए देखै तेखै लए। कि चलू देखन सखी जनकपुर से सीता अवधपुर एली, चलू देखन सखी जनकपुर से सीता अवधपुर एली, चलू देखन सखी। लगले दियादनी लगले चुमाइयो दियो बर बौआ के। हाँ से तऽ ठीके कहलियै। बैसू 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 कन्या। हाँ बैठू, लिअ पहिले अहीं चुमा दियौ। हाँ पहिले हमरा आ बारी नीक छै। जिका दाबि देबै, देखबै मजबूत है कि नहि है। कहलियै कियाकि केकरा दबबै भौजी? अरे अहाँ के, अहाँ के और केकरा? बुझियौ। अरे मजबूत रहबै तहने ने कनिया के मजबूत पर रखबै। वएह आइ ट्राई कऽ के देखै छी हम भौजी सब की मजबूत छी कि नहि। नहि, ओ एते जोर से नहि दाबि देब से गाय मुँहे जीतंग भऽ जायत। अरे चुप रहू। सोने के डालबा में हारे हारे दुबिया है, सोने के डालबा में हारे हारे दुबिया है, चुम बाजे चला लाना, चुम बाजे चला लाना, भाभी अपान है, चुम बाजे चला लाना, भाभी अपान है, जे तोने चुम ये मारो बहिन चने तऽ सब ये ना कऽ के कुर्ता यो तऽ कम से कम खोलू, ई दान दहेज सब जब मिलले आ जब बुझाइ भौजी सब लऽ ले तऽ बैग निकालू ने दियादनी। आ लिया लिया बैग में अहाँ सबके होइया चोरा के हम रखने छी, नहीं रख। जे तने चुमायब भाभी ओ तने आशीष है, जिया है दुल्हा दुल्हन, जिया है दुल्हा दुल्हन लाखों बरिस है, जिया है दुल्हा दुल्हन। हमरा कनिया के नहीं जातियो। नहीं ये दियादनी। हाँ। जाति के देखियौ। अच्छा कनिया लए कि अखन तऽ से ममता अबैया। जाँत के राखब तहने अखने से जाँतल रहत, नहीं तऽ उत्तान भऽ जायत। चुमाने वाली भाभी किधर खड़ी है, चुमाने वाली भाभी किधर खड़ी है। भैया सामने खड़ी पूरब है। हवेली पश्चिम चमेली, पूरब हवेली पश्चिम चमेली, चुमाने वाली भाभी सामने खड़ी है, भऽ गेलै। चुमाने वाली भाभी सामने खड़ी है। जा जा मारबै। बुझाइयो मजबूत चाल नहीं ने। अपन दियादनी के नहीं हम जतबै। भऽ गेलै। हाँ हाँ भऽ गेल। आब जा सकै छी हम कहबर घर? हाँ हाँ चलू ना, अहाँके धरफड़ी लागल, चलू ना तऽ। जल्दी चलू, सोहाग रात हम मनबै छी। अरे बहिन त नहीं छे जाउने छे कोनो। अरे अरे देवर जी, देवर जी, देवर जी, अते जल्दी कहाँ चलला? आब हाँ बिना नेक लेले हम अंदर जाय देब? बुझियौ। बहुते दिना से हम आसरा लगलियै यौ दुलरुआ देवर, आज असरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ देवर। अच्छा। आज असरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ अरे यहाँ के देवर। आसरा हम पूरा देलहुँ। ससुर के हाँ। कमाई अपन भौजी के दियौ यौ दुलरुआ देवर, तब जेबै कोहाबर पान यौ दुलरुआ देवर, तब जायब कोहाबर पान यौ दुलरुआ देवर। ओ से बात छै, चलू हम रेड कलर के चड्डी अहाँ के हे हे, हमरा चड्डी उड्डी नहीं चाहिए, रेड कलर के दे अपन बहिन के, हमरा किया दे? अच्छा छोड़ू, तऽ ब्लैक कलर के लेबै चड्डी। अरे ना ना, ब्लैक कलर के दे अपन कनिया के, हमरा किया दे? ए भौजी, अहाँ बना के राखू बॉडी आ रेड कलर के मिलत चड्डी। जा जा, देखलिए देखलिए, आज कुछ अब जाउ अहाँ सब। बिना लेले हम छोड़ब नहीं कभी भी। ये दीदी अनाहिते टायर देत, एहने टायर देत। लेकिन एगो बात छै कि भने बौआ के बियाह भऽ गेल, अहूँके जे छै आब घरमे एकटा काम काज जे छै हाथ बटाबे वाली एगो दियादनी आबि गेल हन। से तऽ सही बात, हम बड़ा खुश छी कि हमर दियर के शादी बियाह भऽ गेल। अकेले काम काज कर कर के परेशान रहै छलियै बहिन। हँ, लेकिन अहाँ जे छै हमरा कह एको बेर गेलियै कि हँ ये दियादनी गीत आर गाबे ला या? अरे आइ काल्हि के कर कुटुम के जानबे करै छियै। आइ शादी दिन आयल, शादी के बिहान में दूल्हा दुल्हन आयल रहल नहीं है ना, पहिले भाग भाग सबके इदागरी बिदागरी में टाइम ये लगे। अहाँके दुल्हा के जब पुछली कि कन्या के मांग में के तना ने तमसा के बोलल, कहले दूर छोड़। ओकर तऽ अलगे दिशा रहै छै। ओ मर्दवा के बारे में हमरा से नहीं पूछू, ओहि मर्दवा के अलगे दिशा बहैत रहै छै। हाँ, अच्छा ठीक छै, कहली गेलै दुल्हा दुल्हिन दुनू अपन कोबर घर में दिने में चौकी। दूर जाओ, आइ काल्हि के बुझियौ कते होइ छै जैसे कनिया बर के चिन्है छै। लेकिन कोइ बात नहि, हम आब चलै छी, बुझलियै? ठीक छै, जाओ। जाओ, हमरो काम काज छै, बुझलियै? चलै छी हम। होते जाओ। तऽ बुझ आब सब काम से फ्री भऽ गेलहुँ, आब हमरा चिंता नहि। खाली जाइ छी एकटा काम कर दै छी, आरो चाय बना के सबके पिया दै छी। एकर बाद जे भी काम धंधा होतै से अपन छोटकी करतै। हो बड़ा भाग से मिलल कनिया, अहाँ छी हमर दिल के रनिया। कहलहुँ कते देर घूंघट तर में रहबै? अरे अब तऽ उघारू। आँय देखियौ, सोहाग रात छै या अपना सबके घरो अखन बंद छै, अखन तऽ कोइ नहि छै, तऽ अब कथी लए लजाइ छी? केकरा से? हमरा से? आँय अरे जिंदगी भरि आब हम अहीँके साथ रहबै, तऽ हमरा से लजाके कोन फायदा? आँय घूंघट उठाउ, घूंघट उठाउ। आ देखियौ देखियौ, अरे हमरा पता छै अहाँ नजर एहि दुआरे नहि खोलै छियै कि अहाँके किछु नेक चाही। आँय अरे जरूर अहाँके देब हम। आँय सोनाके हम एगो नाकवला अहाँके गचै छी हम, जरूर बहुत जल्दी हम आनिके देब। आब तऽ कनि आँखि खोलू, खोलू ना, खोलू ना। उठाइए ना। ई केकर फोन बाजि गेलै? उठाइए ना, उठाइए ना। अरे पूछल जाय तऽ सबसे बड़का बीमारी छै आइ काल्हि मोबाइल। जेना बच्चा माय के बिना नहि रहि सकैया, तेनाहिते मोबाइल मोबाइल वाली के बिना नहि रहि सकैया। जखन ते चाहलियै प्यार के गड़ी आगा बढ़ैये, तखन ते टुनटुना गेलै मोबाइल। अकेला कहाँ कहाँ जाओ, मकई देखूं कि गहूम देखे ला जाओ? तंग रहै छी। एगो भाई साहब के शादी कऽ देलियै हन, से बहुए पीछे रहै छै, एको रति ध्यान नहि रहै छै काम धाम पर। बाप रे, एहन छोटे सरकार। हाँ हाँ, कहे हमको जाना है। कहाँ जाना है? हमको जाना है। कहाँ जाना है? ई गांव है, कोनो नाम होगा ना गांव के? गांव के नाम हमें तो टोल है। वो आगे गांव है तो गांव नहीं होगा। देखिए फिलहाल किसी का नया नया शादी हुआ है क्या, हमको उसके पास जाना था। नया नया शादी हुआ था? हाँ, फिलहाल 2-4 दिन पहले। वो तो हमरे भाई साहब के भेले शादी। ओ आपका भाई के साथ? हाँ हाँ। ओहो बढ़िया बात, बढ़िया बात। अहाँ के भेलिए? हम तो ओकर लवर भेलिए। अगर एकरा कहि देबै तऽ सारवा हमरा लऽ नहि जेतै। हम ओकर मामा के बेटा भेलिए। मामा के बेटा। मामा के बेटा? हाँ। तो हमरा तो लगबै अहाँ सार। है बाप के अलुआ सार बोलते हैं तो हमको। केना नहीं लगबै सार? सार लगेंगे? नहीं लगेगा। सो कैसे? कैसे नहीं लगेगा? हमर भाई है। हाँ। हम नमहर है, वो छोटा है, तो नहीं लगेगा। ओ आप बड़ा है? हाँ हाँ। ठीक है, किधर है, ले चलिएगा तो? ले जाएंगे, चलिए ना तो। चलिए। और सब ठीक है? हाँ और सब ठीक है। मजे में है कि नहीं है? ए मजे मजे है पूरे की। मजे मजे। कहाँ गेलिए? मामा के बेटा आयल। हाँ हमर मामा के बेटा? हाँ। भांग संग खा के दिन में किया? अरे हमर मामा के मरला 3 साल भ गेल। मामा बेटा के बात करे छी अहाँ? बात अहाँ झूठ बाजै छी। दीदी जी गोर लगते हैं। हाँ? ओ आप है? अरे हाँ, हम तो एकरा चिन्हबो नहीं करे छियै। हमारा दीदी नहीं है। दीदी? हाँ। के छी अहाँ? अरे ये बोला अभी हमारा फिलहाल 2-4 दिन पहले हमारा भाई का शादी हुआ है, उन्हीं का हम। छोटकी दिया कह हुनकरे भाई होते। हाँ। अरे या 1 मिनट बाबा, बैसू बैसू बैसू, नहीं बैसू त एना कहे के चाही ना हमरा। कह के अहाँ के भाई आयल ह तो हम किया नहीं गेले, हम तो भाई छै ने। ये छोटकी क्या हुआ भौजी, क्या हुआ? खोलने के लिए आ रहे थे, खोलने के जोर से धक्का मार। आइयो वहाँ के नींद नहीं टूटैया। कन्या के मामा के बेटा या छै। हमरा कन्या के मामा के बेटा? हां देखिए। कहाँ हैया? ओए हेलो। ओ मौसा। अरे के मौसा? जा आप कौन हुए? अरे हमरा पहचान नहीं छियै। आइयो अहाँ तऽ कहलियै कि हम कन्या के मामा के बेटा छियै, तऽ अहाँ अपन जीजाजी के नहीं पहचाने छियै? एक्चुअली हम बरियाती पे नहीं थे ना, इसीलिए नहीं। कहाँ थे? हम देखिए लंदन। हम तऽ यहाँ के नहीं पहचान रहल छी। एक्चुअली में हम लंदन रहते हैं, इसीलिए आप नहीं पहचान पाते हो। बियाह में छलियै? नहीं, शादी में नहीं थे। यानी कि तब तो हमर कन्या पहचान जायत। हाँ वो पहचानती ये होगी, छोटकी बदल वो पहचानती होगी। बजैयो तऽ भौजी, बजैयो हमरा कन्या के। और सब ठीक है ना? एकदम ठीक है। धूमधाम से शादी ब्याह हुआ ना? देखिए मामा के भैया आयल है, भैया मामा के बेटा। हाँ हाँ हाँ, धूमधाम से हुआ है। मामा तू भैया है ना? हाँ। काका के बेटा है। हाँ? हाँ। अरे कक्का के बेटा नहीं, कक्का का नहीं, मा, मा, मामा के बेटा, मामा के बेटा। भगवा गेली बहिन गे, बियाह के धुआं लगले अभी बेटी। मामा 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 के बेटा। कखनो कहे कक्का के, कखनो कहे मामा के, रिश्ते नहीं तो फरिया रहल छै। हम ना बहरा जागल छली ना, एपर बोले के कुछ बोला है कुछ। मामा के बेटा है। मामा के बेटा? हाँ, विदेश चले ना, आइए कल में शायद होले। तब तक तब बाहर में कथी ला रखने छे, लजिए ना घर में, घर में पैसा। जब मामा के बेटा तो जा लक जा बैसैयो घर गोर में, लगते छी। बैसैयो। अरे निकेरा निकेरा सर निकेरा। हाँ ओ रुकना भाई, इतने धर पड़ी कौन बात के गई? तू की आई, तू की आई बाप रे, यहाँ सब जान जाते की कोते। ए बहिन, तोरा से हम मिले ला एलियो हन। पागल हो गेलिए, तोर दिमाग मांगने काज कर ए बात पागल बना देली त पागल नहीं भ गेलिए गे? ओते जोर से नहीं बोल। ए कह कह के लिए हन कि मामा के बेटा छी, कह के लिए हन। ओ सब बुझ गेले है कि भाई बहिन है। त बुझी कै गेला बुढ़ी देख लेते कोई। नहीं देखते तो बुझी इधर तू मर बेबा, तू मरबे नहीं, तू तो हमरा मरबे भी। पागल कुत्ता काटने हो। साला पागल के तू पहले हमरा काट चुकल छ, त अब की पागल कुत्ता काट? हैं देखते नहीं ना कि कोई नहीं देखते। आगे कते कठोर भ गेले। तू आके एकरा से बियाह कऽ लेला, एको बार सोचबो नहि केला। तू जो ओ ऐसन बात देख, नहीं तोरा बिना हम नहीं रह पेलियो तऽ बहाना कऽ के एलियन पूछैत पूछैत। तू तऽ भल उ भुटबा मर्दाबा के जे हमरा कहलक एना एना बात छै। हमर भैंसुर छै। ओ भैंसुर छौ? हाँ, से तऽ हमरा कहलखिन बेचारा। आ तू बताही, ई फोन किया एते जल्दी तू कह रही? हम ससुरा में छी, तोरा पता नहीं छौ? रास्ता भटकि रहल छलियै कन, ओहि दुआरे फोन करै छलियौ अगर तोरा हमरा बार बार। आ पता हो, आ हमरा लो हमर घर ला कहीं फोन खा लेती तब तब की होती की? जे होते हो, देखल जेतो, ओहि ला छोड़। देखे, एक बात कहै छौ, एक बात कहै छौ कि की? हमरो ना तोर याद बहुत आबै छै ना। सच में? मजाक नहि ने करै छी तू गे? ओइसे उ भुटबा से हमरा मजबूरी छी। ए, रुक, गेट पहिले बंद कर छी। ठीक, गेट बंद कर दे। भौजी। हाँ हाँ। अरे चाय बना के कनी हमरो से के देबा कनी हमरा। बस आइ भरि। हाँ। आइ भरि, काल्हि से अपन कनिया के हाथ के चाय पियब। आइ भरि हमरा हाथ के पी लिअ। हाँ, वरना काल्हि से अपन कनी कनिया ओकर मामो के बेटा आयल है, ओकरो पहुंचा देबी कनी। हाँ यो बौआ, हाँ। एगो बात कहू तोरा? की भाईजी, कहू ना। शादी विवाह भेल लो हाँ। तऽ घरे में रहला से अथिए तऽ हाँ, अब नया नया बियाह भेलै हन तऽ एखन तऽ रहै दिया। कामो धाम पर तऽ ध्यान दही ने। देबै ने काम धाम, ध्यान देबै देबै। ई तऽ छेबे करो अपन, तऽ आगे बढ़े के अखन ठोक ठाप नहि मेटेलै भाई। एते भाई अथी छै रे। ठोक ठाप मेटा जेतै ने तऽ काम पर जेबै। अरे बियाह भेलै तऽ केना नहि है, अपन रोजगार छोड़ा छोड़। ये चलो। भौजी, बढ़िया केलहुँ आबि गेलहुँ। चाय हवा दियादनी चढ़ेने या। ये दियादनी, कहली दर पर में गीत आर गा के तऽ चलि गेलै, लेकिन अपन दियादनी के मुंह ने हमरा देखा देली। बड़ा बेचैनी होइ छलै कि जाइ छै कनिया के मुंह देखे ला। अरे चलू ने, देखा दै छी। अखन बेचारी के बियाह आयल, बियाह जे भए आयल छ कुछो भए आयल। ओकर बियाह के चाहियो दऽ देबै, अहाँके मुँह देखा देबै। ए छोटकी, अच्छा ई की? की भेल? अंदर दुनू भाय बहिन छै, लेकिन केवाड़ किया बंद छै? बुझियो, ये भाय बहिन छै तऽ केवाड़ी बंद केने रहतै? जकर दुल्हा बाहर रहतै केवाड़ी बंद रहतै? बुझ। की भेलै भौजी, ये कथी के गुदुर गुदुर कहि रहल छी? हाँ? नहीं कुछ ये बौआ, कुछ बात कहलियै चाय अजीब नहि पहुंचा देली कनी। या तऽ हाथ में लगा ठार छियै की? कि देब अहाँ के सर के, लेकिन केवाड़ तऽ अंदर से बंद है। केबाड़ बंद छै? दुल्हा बाहर छै, कनिया अंदर। खखबा के नहि देखलियै? देखियौ ने, केवाड़ बंद छै। ई की कहै छौ? केवाड़ी छिटकिली लगा के घर में जेतै? कनिया, आइ हमर कनिया के मामा के बेटा छलै तऽ भाइये बहिन भेलै हमरा तऽ कनिया। रिश्ते में भेलै। तहन तऽ भाइ केबाड़ी खुललो रहितै तऽ चलतै। आ देख, कबाड़ी नहि ने लगबाक चाही। देखे ने भौजी, देखे ने। आवाजो दै छी, नहि सुने। हाँ। नहि सुनैया। नहि। आवाज दे ने। की? बाह, एहि खोल खोलू नहि। बुझियौ। एना नहि। भाय एते रुकि देर जाउ, रुकि जाउ। छिटकिली लगा लेतै। ए छिटकिनी के हम के छिटकिनी के तऽ हम तोड़ि दै छियै। आइ ई कोन छिटकिनी? कई मिया, कई मिया। हाय हाय हाय, लाज लिहाज नहीं होय है या? हाँ ये दैया के दैया की किया? भौजी, भौजी, हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलियै। गई। ये क्या देख रहे हैं, क्या देख रहे हैं? यही मामा का बेटा हुआ? मामा के बेटा है ना? निकालो बाहर एकरा। बाहर निकलो तुम, तुमको हम छोड़ेंगे नहीं। एक नंबर के तुम फ्रॉड निकल, फ्रॉड निकल। अरे अकरा पर ई क्या छै, ई क्या छै, ई क्या छै कटिबा? सबसे गुंडा छौ। क्या छारे? सबसे गुंडा गुंडा नहीं भाई। अरे छोड़ दे। छोड़तै की? साइड हट। अरे सुने ला। अरे मामा का बेटा कह के ये लहन हैं? अब भेड़ बहन के ई रिश्ता रहता है, तकर बाद एना को के पतिया के सुता आइए। सुता दे रे। केहन छै, लाज लिहाज नहि होइया? 4 दिन बियाह कऽ के आयल भेला पर रंग देखाबऽ लगल या। के छोड़ैया, के छोड़ैया? उ उ हमर मामा के बेटा है। मामा के बेटा लोग एना सुते भाई संगे हैं? एना सुते टांग पर टांग चढ़ा कऽ? लाज नहि होइया? हमरा नींद आ गेल छलै ने, ओहिके चलते। ओ तऽ भेड़े साथे सुति रहबै? भेड़े साथे? अगर भेड़े साथे सुते के छल तऽ बियाह किया केली? साला करे तो बियाह हमरा साथे आ सोहाग राती लभरवा साथे हैं? ये सब काम होता है, ये सब काम होता है? हे सब तोरा हम बात तोरा बांध के मारू। भाईजी। हाँ। लाओ रस्सी, एकरा सार के छोड़ो नहीं। कतऽ जाइ छियै अहाँ? दीदी, दीदी, छोड़ दियौ ना। हम तऽ किछु बुझबे नहि करै चुप रहू अहाँ। कखनो कहै छै भए छै। यो बौआ, ई के छै? यही सबसे पहली बात लोग अरे के रहतै जे लग में सुतल रहतै तऽ दोसर तेसर कोई सुति नहीं सकैया, यरबे भतरवा सुति सकैया हैं? आ सएह छै तोरी के तेहन की करै छी कनिया ये कनिया ये पहिले से लव सोच लिहाज नहीं भेल हां ये सासुर में आबि के एहन किरदानी है हैं सासु ससुर का इज्जत ना तऽ तोरा हम जान से छोड़े ला कथी छोड़े ला रे कथी छोड़े ला हाय हाय एना कर ए मौगी के लक जो लक जो हम नहीं रखबे नहीं रखबे तू नंबर मौगी के तब कथी ये कथी है हम नहीं जेबै ओ नहीं जेबे कर छी भगा दे अगर नहीं जाए के रहते त यार बाबू तोरा के बजाबे करते अपन सासुर में हम एकरा नहीं बजलियै अपने से चलि अपने एलै से ले चुप रहो कनको शर्म होके चाहिए यहाँ के बियाह के नहीं महीना नहीं 6 महीना हाय आ ये तऽ दुइये चार दिन में ई रंग रूप अपन देखाबै लगले शादी से पहले जे छल से छल शादी के ब्याह बाद सब कुछ भूले ना लड़की है अपन घर परिवार देखे आगे के दुनिया देखे हम मंगरवा से बहुत प्यार करे छै मंगरवा हमरा से बहुत प्यार करे लू या सुनो तऽ प्यार मोहब्बत करे छै तऽ सगाइयो एकरे साथे करते ना ले भरे जो हमरा साथे किया बियाह सब केले के लके जो। जो जो भगा से भगा भगा मर के भगा लग जो एहन राज चला निकलो यहाँ से अपने जाए दूसरा बियाह आ फेर से जो करबै। अरे जाओ ना हमरा कटरा घिनौने के नहीं लगते जाओ ना अरे कोई बात नहीं लऽ जा रहल छी अहाँ सब नहीं रखबै तऽ हम रखबे करबै ना अरे के रखता जाइए, है घिनौनी के ना कटौनी के के रखता है जाइए। अपन दिया दियर के दोसर बियाह कर देब हाँ जा जाओ करब चलू गई मिया गई मिया ई तो शुक्र है के सबेर से कल पता चल गेली एहन तरह के मौसी छै केहन केहन लोक नहीं तो एगो दुगो धिया पुता भइल त तब हमर दियोर के जिंदगी बर्बाद छल गो सही में ये कोन किया छिए ये छौड़ा छै और छी 10 गो 10 गो छोड़िए त 10 गो जैते 10 गो रे बियाह होते अहाँ के देखलिए कि नहीं देखलिए आय। बियाह कऽ के आयल कनिया के कते हंसी खुशी आनलो बिदागरी कऽ के गाँव घर के लोग सब ओने छै चौक पर से देख के कहै छलै बड़ सुंदर कनिया लऽ जाइ छै रे चुनालाल बड़ सुंदर कनिया लऽ जाइ छै। अच्छा अब कनिया दोसर के साथे चलि गेलै तब तऽ चले दे दो गाँव में उ त बढ़िया ना भेल कि समय से पता चल गेल अहाँ के कन्या एहि तरह के छल हैं अगर बाद में पता चल की होइत एगो दुगो धिया पुता के भेल बर्बाद भऽ गेल चुप बाप की हम करबी पसारू। कानै छै बहुत कानै दोसर बियाह अहाँ के कऽ दोसर देब दोसर बियाह कऽ देब कानू नहि घबराउ नहि किया दिया सही बात कहलियै आब हम तऽ हमर आयल छलियै दियर सही है तऽ 10 गो बियाह होतै अखनी तऽ लेकिन बड़ा गलती भेलै बेचारा के साथ बुझियौ तऽ देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए हमर कनिया केहन फ्रॉड निकललै ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी दर्शक बंधु अरे कखनो शादी बियाह करब तऽ देख सुनि के करब ठोकि बजा के करब हल हल कऽ के नहि ऊपरे ऊपरे कऽ के अपन बियाह कऽ ली एहन गलती कखनो नहि करब लेकिन ओकरो सोचबाक चाही यौ कुमारिमे जे केलकै से केलकै जे छड़ा मर्दाबा पटेने छलै से पटेने छलै बियाहके बाद तऽ चेंज हो जाइके चाही आ से देखियौ आँय बियाहके बादो हैया देखियौ लोभरबा पहुँच गेलै ई सासुर तक आँय आ लऽ कऽ चलि गेलै ने ताहि दुआरे कखनो शादी बियाह करब तऽ 10 गो समाजके लऽ जायब ठोकि बजा के पूरा पूछताछ कऽ कऽ तकर बाद बियाह शादी करब एना हल हल कऽ के करबै तऽ इएह हाल हैत जेनाकि हमर भेल।